एहिमे कऽ देबै। धूप रहै छै सबसँ बेसी दिना। धूप रहै छै बेसी। धूप जे छै सुगन्धित के लिए छै। धूप, घूमन घुंघुल ई सब सुगन्धित के लिए छै। ई सब सुगन्धित। तिल के आधा अक्षत, अक्षत के आधा जौ, जौ के आधा शक्कर, शक्कर के सब मिला के ओकर आधा घी चीनी बेसी। तो देने चाहिए चीनी। कम। शक्कर बड़ी हो जाए चीनी। आब जे छै से दिअ देबै। जाने। हाँ, अब अपने से राशि जरूरी अहिना जहिना ई बात एखन अब जी पूंजी सब नहीं देंगे, उपनयन वाला जग वाला। अखन अहाँके पहिने ई काज कऽ लेलहुँ कि नहि? आब आब ओ काज जे छै से आब ओहिमे जे छै से शक्कर देबै आ जरा चीनी दियै। जतेक ई देलियै ने जौ, एहिके आधा शक्कर दियौ ने, हेतै। एक लो शक्कर तऽ दोसर अबै छै, लेकिन नहि देलियै ने शक्कर। पता दऽ लेलकै। हँ हँ, एक लो। नहीं आ जाए सब चाहे। खीरो देबै कि नहि? हँ। खीर। खीर कनि नहि पड़तै। हवा में खेत मतलब आगि छै। हवन मे पड़तै, ओ बाद मे पड़तै। बढ़िया से पूरी खीर। नहि, कने अथी। घी कनि घी घी। व्यास पंडित के देबऽ पड़तै कि नहि, तऽ जाहिमे हवन मे निकलि जेतै। एकरा मिलाबियौ। मिलाउ। किताब पकड़। मिलाबियौ? पढ़ा नहीं। मिला दे ना। हमरा देबो के छै। दही दो। अथी आ ओहिमे आगि जे छै से आगि मतलब दही ने मिलवा के दही ने चूल्हा के चूल्हा दे के ना। हाँ। सही बोला जो आ एकरा एक कोनो बाटी लेब जाय, एहि पिठार के बाटी बहुत भेजते छै कर ने, लेकिन बाटी। ओ ओहिमे देबो। गुड़ में। कोट पकड़ी है। हाँ। ये न धरे। कनि तगारीमे नहि हेबै? हम तब गहूम देने छलियै हाथ पर में। तगाड़ी चलिए फिर। भैया, तू बैस ने, बैस। तब गहूम नहि देली पर पर में। कथी? ओहिमे सब पुराना अलग छै, ओहि पर पर नहि जाय। सब पर दे। हाँ, पुड़िया छै एकटा लए। हँ। पुड़िया में ई देखियौ। हँ, ई कर के दियौ ने अखन कोनो। पलक के तरमे पड़ी खाइ दे तब निकाल। आ ई की छियै? एहिमे कथी कथी लागल आगि? भूख छै ओ। धऽ के लेने आउ। धऽ के लेने आउ। हँ। गुड़ वाला आगि। पूरा पैकेट छै। अरे आगि कथी ओ घमावल है के? ई कथी भऽ गेलै? घी के कनि घमाबऽ पड़तै। एते घी कथी हमे मे तो ओहिमे मिला नहि दियै, दियौ ने, बिना मिल जेतै। आइ पर। आ कनि तक कटोरी मे देबै। हँ, ओकर तऽ आर वाला तऽ घमा के देबे पर। हँ, आ एकरा जे हाथ वाला सब छै, काम कर लागि जाय। एकरा एतेक काटि कऽ आ तहन फेर एकरा घी भरऽ के छै आदमी। अथी सब कतहु बर्तन नहि है। पूरा छै घर में लौ काटल जाय, ओही घर में लौ ले ले के चीनी। लऽ लिअ जते लगतै तते। करबै तखन तऽ से चलैया। घी कनि बाहर कऽ के दियौ ने कतहु लग। एहिमे हाथे लऽ कऽ बाहर। बिना से कनि घमाओ कनि धऽ दियै सबटा। घमा के नहि देबै। चीनी। धो नहि दी तब। ओ तऽ अपने देबै ओहिमे घी। हां। हँ, घाट पर पूछब। नहीं नहीं, किछ घमा कनि सरबा दए कऽ। घी कनि, घी कनि, घी कनि विशेषे कऽ दियौ। ओहिमे घमा दियौ। कथी? विशेष कते धऽ दियै पाभे सएह ने। हँ। ना, दही दही। भऽ गेलै। भऽ गेलै। आब की कथी कनि आर धऽ दही। घी के बड़का छै उपनयन सब छै। ओहिमे नहि। काज छै तऽ जे जरूरत हैत से लगबे करत। एहिमे कते घमा दियौ प्लेटमे। से तऽ प्लेटमे केला ओ घमेबै? खाली घीए के काज हैत। ओ अपैत नहि हेतै। उपनयन में तो खाली आग लाव गेलै राखो ने तो कमी लाव। कनि बीजा कतऽ गेल? आगि लाव। आब बोले घमा दिया। या सब ओइ तो धर, ओइ तो धर। सब शुरू से सब देखा। जना जना एते टाइम में तैयार रहके छै तहन जना यदि लेट पहिले तऽ हम तऽ नहि गाम। असल बात छै हमरा एहिमे घमा दै छियै दीदी। डैमेजे छै। एहिमे अच्छा, ओहि समय मे भऽ जाइ छै, हाथ के निकल। हँ। समझे ना समय हमरा बढ़िया छै। एहिमे कते समय पाइ? तखने ने कथा कहबै हम। कते ओते ला कलर में से केना लेतै? हँ। एहिमे भऽ जेतै। कटोरी नहि छै से? कटोरी तऽ बड़ छै ओहि। सब में से लागल, सब बेसी कटोरी नहीं। हँ, तऽ ओहिमे थोड़े हेतै ओना ओहिमे। विजय। सब घामि जेतै। कतऽ गेलै? ओहिमे सब कटोरीमे देबो देबो कोनो चीज। तऽ घूम ले। हँ, घूमे ला की ओकरा मे मिला दिया आ कथी समझ में। हँ। विजय। सब मिला। हाँ। चक्कू लाके घर में। रैक में हेतै कटोरी। एगो कटोरी टाइप का लागल घर में। जौ, शक्कर आ ओ भऽ गेल, सबके मिला दियौ। एमहर लाओ कुत्ता घुमा दे। खूब भरि जायत। ई खाइ कऽ देबै। हँ, ओहो दऽ दियौ। कतऽ कहलियै अथी कटोरी? कटोरी लगा के लेना भी घर में से कतौ रेक पर जतऽ तो बर्तन बना घर में ना। ई जे छै से ओकरो अथी छै, पब्लिक सब जे छै से सब मोटा कटोरी। कथी सबटा? मिलल। सब में तऽ लकड़ी है, हमरा लकड़ी है। नवग्रह लकड़ी बनल छी। हाँ, सब में काट दै। नवग्रह लकड़ी सेहो छै। हाँ, हुआ। हँ, ओ ई उम्हरका छै आ ओ हुआ छै, हुआ छै हुआ ने। मुट्ठी बान्हल छै नवग्रह लकड़ी हुआ ओहि बोरा पर। सब लकड़ी आनि। हुआ छै नवग्रह ओ तऽ। बोरा पर छै मुट्ठी बान्हल। बगनार दै छै सब। अङ्गना मकान नहि छलै कि ने सैनपला। हाँ, से बौआ देलकै, अपने हाथ से देलकै बौआ से। अथी आगि आगि बना कऽ दियौ ने तखन ने हैत। आयल आगि बनि कऽ। वाह। बनि गेलै। बढ़िया छै। हँ, बनि गेल, ला। चलियौ तब। कहलियै अथी छोटका लेने छै ने। हैं? हाँ, हाथ में लागल। बढ़िया छै। छोटका वाला कहैत रहै छी अथी रहै, मोटा रहै, मोटा रहै। हाँ, तो वही हाथ अपन पोछि कऽ आरती करै। गाछके माला अछि नहि? हाँ, रुद्राक्ष के माला के की? माला होइ छै रुद्राक्ष। हमरो छै मोटका दाना वाला 24 दाना, 54 दाना। यही बाटी में लाउ ने, खमा दै छी आगि में। 54 दाना के टांगल छै भगवती घरमे, अथी में रैक में कहीं के उतारि कऽ सामने में टांगल छै। छोड़ दऽ, धधरा करके निकाल। अपने तो उघि जेतै, के करतै काट कऽ? हाँ, पांडे जी कतऽ गेलै? विजय, ओ रुद्राक्ष लाउ। 54 दाना, 54 दाना। हँ, ओहिके 108 भऽ गेल। तोहरा भगवती घर में कहियो ककरो उतारि कऽ हमर वाला मोटका दाना देतै। रहतै ने उघि। एक जरूर तो हाथ। हमरा नहि हाथ। 54 दाना वाला। हाँ। केरा पात पर। टांगल छै सामने में। भोला बाबा ठाढ़े रहि गेल। महादेव। विसर्जन कहाँ? आरती आरती कऽ कऽ। अने होम हेतै, आरती हेतै, तहन विसर्जन हेतै, तहन ने विसर्जन। ओहिमे बनेलक, ओतै होत, ओहिमे। तू हाथ दे। ओकरा पापड़ हलवा छै, ओहिमे हेतै हम। कतऽ? नहि। तगार ने? मतलब आगि कऽ जाइ से आगि छै। हँ। एतै। केरे पात पर। वही कबै छै की हो? करऽ। केरा पात पर करबै। बस भऽ जेतै। हँ, एखन कतऽ फूल लिया। ओहिमे भऽ ओहिमे। जेतै।